आबै छै देखियौ। जय मिथिला, हम राघव मिश्रा अहाँके अपन पेज मिथिला के बात पर स्वागत करै छी। तऽ हम देखने छलहुँ 2 दिन पहिने हमरा चाचा तलादार आयल छलाह, तिनकर नाम छनि अमित झा। आइ फेर एला अपन फिल्म या कहियो एकटा रील्स के शूटिंग करै लए मधुबनी। तिनकर नाम छै औ लगनमे हमर विवाह नहि भेल, हम गाँव गाँव जाकऽ पद यात्रा करब। तऽ नाति कहने छलाह जी, अहाँ अपन परिचय कहबै। मिथिलाके बात समस्त श्रोता प्रेमीके हम अमित झा प्रणाम करै छी। हमर ई रीलके मतलब शूटिंग छलै, जे रीलके माध्यमसँ हम आयल छलहुँ हेँ आओर एतऽ राघव भाइसँ फेर भेँट घाँट, दोबारा भेँट घाँट भेल। आओर इएह रील छलै जे अहू लगनमे हमर विवाह नहि भेल, हम गाँव गाँव पदयात्रा कऽ रहल छी। जी, तेना तऽ हमरा पता यऽ अहाँके विवाह भऽ गेल यऽ, लेकिन जे युवा छथिन, बेरोजगार छथिन या रोजगारमे छथिन, हुनकर विवाह नहि होइ छै। आओर ते लड़की पक्षके छथिन माता पिता या भाय बहन, हुनकर अहाँ मानसिक रूप बदलऽ चाहै छी, अहाँके की बुझाइए, बदला जेथिन? हँ, 100% बदलेतै। देखियौ, लड़कीके जनसंख्या सबसँ पहिले कम छै। आओर एहिसँ पहिलो अहाँ देखने एकटा धरनावला मरील छलै। धरनामे धरना किएक देलियै? आइ काल्हि छोट मोट बात पर लोकके थप्पड़ मारि दै छै तऽ धरना पर बैस जाइ छै। ई तऽ शादी विवाह वाली बात छै। अहू सब ई जे हम निकाललियै जे पदयात्रा वाला, आइ देखियौ हर जगह मतलब एहन बात समस्या छै, लड़कीके गर्भपातमे मारि देल जाइ छै, दहेज लेलाके बादो लड़कीके खतम कऽ देल जाइ छै। ताहि दुआरे हम चाहै छी जे नवयुवक एहिसँ जगथिन आओर लड़कियो वाला सब जगथिन कि भाई एहि तरहके स्थिति छै। स्थिति एहिठाम मिथिलेमे नहि छै, स्थिति पूरा भारतमे छै। आ एहिसँ पहिले देखियौ ई वाला पदयात्राके बात करै छी। पदयात्रा वाला रील एहि लए हम शूटिंग गेलहुँ हेँ कि महाराष्ट्रमे 200 नवयुवक लड़का विवाहके लेल पदयात्रा निकाललकै। तऽ हमरा ओ पेपर कट भेटल आ ओ पेपर कट हमरा पास अइ, अहाँ जखन हमरासँ लेब हम अहाँके दऽ देब। तऽ ओ पेपर जखन देखलियै तऽ हम कहलियै यार ई तऽ अहाँके हमरा मिथिलोमे एहन दुर्दशा छै, तऽ किएक नहि हम एहिपर काज करी। ताहि दुआरे हमरा ओ एक अचानक दिमागमे आयल कि नहि, हमरा एहिपर काज करबाक अइ। तहन हम ओ पदयात्रावला स्क्रिप्ट लिखलहुँ आओर आइ मधुबनीमे हमर एकर शूटिंग छलए, तऽ शूटिंग करऽ एलहुँ। आओर ई पद यात्रा तऽ अहाँ लेने छियै, अहाँ पूरा गाँवे गाँव जेबै, जिला भरिमे तऽ मिथिला भरिमे? नहि, अहाँके मधुबनीमे अहाँके कालका मन्दिरसँ हमर स्टार्टिंग अइ। मधुबनीके बाद हमर एकर रीलके अहाँके पूरा फेर बेनीपट्टीमे हमर शूटिंग अइ। बेनीपट्टीमे सेहो हम पदयात्रा करब, सहारघाट पदयात्रा करब, बोढ़ै चौकमे पदयात्रा करब, अपन मातृक सोनैयोमे पदयात्रा करब, किया तऽ बहुत जगह लड़का कुमार छै, तहने लड़का जगतै कि हँ एहि तरहसँ मतलब काज छै। आओर जते श्रोता या बन्धु हमर वीडियो देखै छथि, अहाँ हुनका की आदत करबै ई यात्रामे अहाँसँ जुड़ता? हम तऽ समस्त श्रोता प्रेमीके कहबनि कुमार बारके कि हमरा साथे जुड़ैत कि हुनकर विवाह भऽ जाय। हँ, हेबे करतै। जहने अहाँ जुड़बै तहने ने विवाह हैत, आ विवाह तखने हैत जहन अहाँ मिथिलाके संस्कृति संस्कारके संग विवाह करबै। इहो नहि कि मतलब अहाँ कोट पेंटमे विवाह करब तहन घटक सब नहि हेता, तहन कुमारोके विवाह भेनाइ दुर्लभ भऽ जेतै। हँ, मिथिलाके रीति रिवाज साफ, जेना हम पाग पहिरने छी, गमछा लेने छी, कुर्ता पहिरने छी, लाल धोती पहिरने छी, तऽ एहि हिसाब चप्पलो पहिरने छी। हँ, चप्पलो पहिरने छी। खराम जँ रहितै उपलब्ध हम खराम पहिर के। जी हँ। आओर तऽ नहि एकटा वीडियो आओर बनल छलै दहेज वाला, तऽ दहेज तऽ एतऽ तऽ बुझियौ सरकारके हिसाबे बन्द छै, लेकिन आइयो हमर सबके तऽ ओहिमे दहेज लै छै 20 लाख 30 लाख, ओहिके बाद हुनका मारि देल जाइ छै। हकीकत बता रहल छी दहेजके की स्थिति छै अपना मिथिलामे। नहि दहेज लेब, नहि दहेज देब, तहन हमर एहि लगनमे विवाह कराउ। इहो रील हमर आयल रहए आ बहुत बढ़िआँ इहो चलल रहए हमर रील। तऽ हम एहि लेल ई रील बनेने रही कि सचमे वास्तविकतामे दहेज देबऽ पड़ै छै। आइ काल्हि बिना दहेजके विवाह मिथिलामे नहि होइ छै। अहाँ जाकऽ देखियौ गाँव गाममे लोक कहै नहि छै। हमरे बहिनक विवाह भेल छलै, मौसी लड़कीके शादी छलै हमरा टोल, बहुत बढ़िआँ दहेज देल गेलैए आ देलकैए, गिनलकैए लड़का। आब ओकरा जे ओतऽ जाकऽ हम मारि करितियै, मजबूरियो छै ने, मजबूरी छै, जे मजबूरी छै, जँ नहि देथिन तऽ विवाह नहि हेतै, इहो बात छै। आ हँ, आ रहलै आदर्श आदर्श विवाह, तऽ आदर्श विवाह केना, ककरा कहै छियै आदर्श विवाह? सेहो तऽ हमरा केओ समझेता ने कि आदर्श विवाह की होइ छै। आदर्श विवाहमे तऽ अहाँ सब किछु दऽ दै छियै आओर लैते छियै सब समय, तबे अहाँ कहै छियै विवाह छै। ई आदर्श विवाह नहि छै। आ नहि दहेज हर गाँवमे लेल जाइ छै। अहाँ दहेजके विरोधी या केओ भी छथि या बात चलबै छै, संस्था समूह चलै छै तऽ कहै छै हम दहेज एना दहेज हर जगह लेल जाइ छै। आइ देखियौ जतेक अहाँके ब्राह्मणमे नहि भेट छै, ओहिसँ ज्यादा आब शूद्रमे भेट रहल छै दहेज। जतेक हमरा सबके रीति रिवाज नहि होइ छै, ओहिसँ ज्यादा आब अहाँके कथी कहै छै शूद्र सबके भेटै छै। 10 भरि सोना, 40 भरि चाँदी, एतेक एतेक अहाँके दहेज देल जाइ छै। तैयो कहै छै नहि दहेज प्रथा बन्द भऽ गेलै। नहि, बिल्कुल नहि बन्द भेलै, दहेज बढ़ि बढ़िए गेलैए दहेज प्रथा। आओर तेना तऽ यहाँ कहलियै आइ काल्हिमे दहेज आओर बढ़ि गेलै, ई बात अहाँके तय यऽ? किया तऽ आइके डेटमे से हमर सबके ज्येष्ठ छथि भाय, पिता या चाचा, ओ विवाह करै लेल ओ ई नहि रहै छथिन लड़का तेहन छै नहि छै, लड़का तऽ नौकरी होइके चाही आओर पाइ कतेक लेतै रौ, पाइ हुनका बुझाइ छै जेबीमे छै, हम 15 लाख लेबै, 20 लाख तक रुपैआ देबै दहेज लए, हमरा लड़का चाही सर्विसवला। यौ सर्विसेवला तऽ इएह चाही, टेम्पूए चलबैवला लड़के छै ने यौ, हुनको तऽ बियाह करू, ओहिपर अहाँ की कहबै? बिल्कुल हेबाक चाही। अहाँ जे लेवलके लड़की छै ताहि लेवलमे अपन शादी करू। तहन अहाँके दहेज नहि लागत। आओर आओर शोषण किया होइ छै? अहाँ मानि लियौ अहाँ छियै ततुका डी एम, आओर लड़की अहाँ ते लड़की के पिताजी कहला हम एते पाइ देब, पाइ पर तऽ अहाँ तऽ उतिन लेला, लेकिन लड़की छै 10वीं पास, ओहि दुआरे लड़की के मृत्यु होइ छै। एहि पर अहाँ की कहबै? हँ, वास्तविकता मृत्यु होइ छै। जाहि तरहके लड़की रहै ओहि तरहके लड़कासँ शादी कयल जाय तऽ ओकर मृत्यु नहि हेतै, ओकर आत्महत्या कखनो नहि भऽ सकै छै। आब 10वीं पास लड़की छै, अहाँ जाकऽ D M, collector, S P, D S P लड़का खोजबै पाइ दऽ कऽ, तहन ओकर शोषण कयल जेतै। हँ, ई तऽ बात। आओर अहाँ आदर्श वाला बात सेहो कहने छलियै, तऽ आदर्शो वाला बात होइ छै। आदमी सब तऽ होइ छथिन हम आदर्श विवाह करै छी, लेकिन ओ विवाह आदर्श नहि करै छथिन, नाम लए आदर्श रहै छै। तऽ होइ छथिन बौआ जोर लड़ाइमे हमर बेटा छै, 2 लाख रुपैआ दीन, हम आदर्श विवाह। हँ, 100% छै। देखियौ हम की कहलहुँ, हमर अपन मौसीके लड़की जीके विवाह भेलै, हम की कहलहुँ हँ, बढ़िआँ दहेज देल गेलै। एतबे नहि, आओर हम अहाँके तऽ पता है कि हम पूजा पाठ सेहो करबै छी, पूजा पाठ सेहो करबै छियै। पूजा पाठ करबै छियै तऽ हमरा पता अइ कि गाँव गाँवमे मतलब पूजा पाठ करबै छियै तऽ हम तऽ जाकऽ जतऽ विवाह शादीमे पहुँचै छियै तऽ बड़का बड़का charter accountant, S P, D S P, collector सबके शादीमे जाइ छियै तऽ हमरा पता रहै कि कतेक दहेज देल गेलैए, लेकिन हम ककरो खोलिकऽ नहि ने कहि सकै छियै। नहि तऽ अहीं पर दबाव बनि हमरो ऊपर दबाव बनि सकैए ने, हमरो ऊपर काल्हि खुना मारवा देता ने, तऽ सब डर तऽ सबके छै ने। हमरो पूजा पाठ छुटि जायत, हमरो तऽ ककरो तऽ रोजिए रोटी छै ने भाय। आब अहाँ हमरा कते देलकै? एगो सी ए लड़काके डिमांड छै 2.5 लाख, कथी 20-20 लाख, 25-25 लाख रुपया मांगै छै। आई I T लड़काके डिमांड छै 40 लाख, 45 लाख रुपया डिमांड छै। तऽ हम तऽ ओहनो लड़का सबके शादी करेलियै। तऽ भाय दहेज तऽ लागै छै, दहेज दै छै, दहेज दै छै लोक। आओर दहेज वाला बात तऽ छलै। आओर अहाँ आओर काम करै छियै, समाजो हितमे काम करै छियै? बिल्कुल, समाज हितमे काज करै छियै 100%। जतऽ जतऽ समाजके जतऽ कोनो चीजके आवश्यकता होइ छै ने। एखन देखियौ 700 किलोमीटर मिथिला राज्यके मतलब पदयात्रा चलि रहल छै, तुरंत हमरा एहि चीजके पता लागल कि 700 किलोमीटर मिथिला राज्यके पदयात्रा चलै छै। हम सबसँ पहिले किया भाग लेलियै? हमरा ओहिसँ रुचि अइ मिथिला राज्यसँ, मिथिला संस्कृति संस्कारसँ, तऽ हम एहिमे रहै छी लागल। हम मिथिलाके समाजोके काज करै छी, सबटा काजमे लागल रहै छी। आओर बलदो तऽ नहि होइ छै तऽ अहाँ बलद जाके दै छियै? आओर तऽ नहि, एखन बीच बीचमे एकटा हटिया भेल छलै या मृत्यु भेल छलै, हम कन्फर्म नहि छी, या अहूँ कन्फर्म हैब कि नहि हैब से हम नहि बतायब, ओहिमे अहाँ पूरा खुलि कऽ आबि गेलियै, ओहिमे अहाँके डर नहि भेल हम मरब कि जियब, ओहिपर अहाँ सब? जी हाँ, प्रहलादके केस छलै अहाँके बेनीपट्टीमे किछु दिन पहिले, या जुमा जुमा 15-20 दिनके घटना छै, 1 महीना भेबो नहि केलैए। तऽ ओहि प्रहलादके केसके बारेमे ओ मरलै तऽ दोसर दिन हमरा पता लागल कि मतलब प्रहलाद खतम भऽ गेलै। प्रहलाद किया खतम भेलै? तऽ हम देखलियै तऽ हमरा एहि चीजके खराब लागल कि देखियौ एकटा ब्राह्मणके बेटाके दिन दहाड़े हत्या कऽ देल जाइ छै आ शोषण भऽ रहल छै, तऽ हम एहिपर आवाज किएक नहि उठाबी? एहिसँ पहिले प्रहलादेके नहि, कथी कहै छै, अविनाशके मृत्यु भऽ गेलै। तऽ जुमा जुमा किछु दिन 6 महीना 7 महीना घटै नहि छै घटनाके, आ दिन पर दिन बेनीपट्टीमे काण्ड भेल जा रहल छै। तऽ हमरा जखने ई घटनाके पता लागल तऽ दौड़ दौड़ हम हुनका घरपर पहुँचल रही। जतऽ तक हमरासँ सहयोग भेटल या लोकके हमरा लऽ कऽ जाकऽ हुनका आश्वासन देलियनि, प्रशासन थानामे जाकऽ हुनका बात कहलियनि कि भाय एहि तरहसँ हिनका भेटबाक चाही, इंसाफ दिअबियौ प्रहलादके। आइ देखियौ 3 आदमीके कथी कहै छै जेल भऽ गेल छै, एक आदमी एखन धरि नहि पकड़ेला। आओर घटना खाली बेनिएपट्टीमे अधिकांश घटना भऽ रहल है, एकर पीछा रीजन की? नहि तऽ बेनीपट्टी अहाँके दबंग एरिया रहलै। विनोद नारायण झाके अहाँके कथी कहै छै विधानसभा छै बीजेपीके, तऽ बीजेपी कोनो काज करै नहि छै, नेता समयसँ पहुँचै नहि छै, ताहि दुआरे दबंग एरिया छै ओ बेनीपट्टी। तऽ नाती तोहला बेनीपट्टी दमन एरिया छै। और बिल्कुल दबंग एरिया छै बेनीपट्टी। एहिमे कहके देखियौ एहिसँ पहिलो कतेक दिन पर दिन घटना घटै छै। आ हिनका लऽ लिअ ने, अथी जे कांड भेल छलै मोहम्मदपुर कांडमे, मोहम्मदपुर कांडके होइते मात्र प्रहलाद कांड भेलै, फेर ओकरा कथी कहै एकरा अविनाश कांड भेलै, दिन पर दिन कांड भेल जा रहल। तऽ अहाँके जब तक ओहिठमा माफिया नहि छै, जब तक अहाँके अथी नहि छै, तऽ केना कांड पर कांड भऽ रहल छै? कांड किया भऽ रहल छै? अगर अहाँके पास प्रशासन सही रहतै तऽ कांड नहि हेतै। अगर अहाँके अहाँ नेता ठीक रहतै, नेता समय पे हेतै, तऽ जनताके क्या तकलीफ हेतै? और अहाँ अपन रील्सके माध्यमसँ जते हमर दर्शक या अहीँके प्रेमी छथि हुनका अहाँ की सन्देश देबै एहिके बारेमे? हम समस्त दर्शक प्रेमीके इएह कहबनि जे रीलके ज्यादासँ ज्यादा देखू आओर वायरल करू आओर जागू। आओर देखियौ एहि तरहके स्थिति छै एखन मिथिलाके, ई मिथिलेके नहि हर जगह भारतके स्थिति छै। अहूँ सब जगियौ, समस्त नवयुवकसँ कहबनि जागऽके लेल। आओर कथी कहबै? जय मिथिला। हम अहाँ राघव मिश्रा और एखन अमित भाई के तना बात केलहुँ और ओ पूरा मुद्दा बतेला मिथिलांचल में पूरा भारत में की समस्या छै और विवाह में सबसे बड़ा समस्या पाइ आइ के डेट में बनल छै। ते लड़की बढ़िया छथिन हुनका तऽ लड़का और हाई चाही, हुनका लो लड़का नहीं चाही, लेकिन ते लड़की लो छथिन हुनको हाई लड़का चाही। तऽ लो लड़का की करतै? मरबे करतै, बेरोजगारिए बनतै और की करतै? अहाँ हमर चैनल यूट्यूब पर देखै छी तऽ चैनल से सब्सक्राइब करब और पेज के हमर फॉलो करब। जय मिथिला, जय मैथिल।